प्रणाम। अहाँ सबक आग्रह पर आइ एकटा के फेर खिस्सा लए कऽ आयल छी, छोट सनक कथा। कथा मोहपाशक अछि आ ई मोहपाश किताब शेखर प्रकाशन पटनामे अछि, आ नहि तऽ फेसबुक पर दोकान खुललै ने स्टेशनरी एकटा किताबके, तऽ ओहिठाम बिकै छै। तऽ मोहपाशके एकटा छोट सनक कथा सुना रहल छी आ किछु नहि कहब कथाके विषयमे, लेकिन किछु सोचबा लए तऽ जरूर विवश करत। तऽ सुनू कथा। कथाके शीर्षक थिक अपार्टमेंटी संस्कृति। अपार्टमेंटवला। बालकोनीमे रेलिंग पकड़ने चैती ठाढ़ छली। भोर हेबामे एखन किछु देर छल, मुदा चैतीके तऽ भिनसरे उठि जेबाक आदत छल आ बालकोनीमे आकाश दिस शून्यमे तकैत रहबाक। छातीसँ एक एकटा साँस जेना हाड़ तोड़ि तोड़ि निकलैत छल। दुनूटा बच्चा पढ़बा लेल बाहर चलि गेल छल। पतिक नौकरी एहन जे हरदम टूरेमे रहैत छलाह। जाहि दिन कॉलेजमे छुट्टी भऽ जाय, ओ ओहि दिन ओकर दिन पहाड़ भऽ जाइत छल चैतीके। मुदा ई सुरक्षित हेबाक भाव मनुक्खके कोना अपार्टमेंट दिस उन्मुख कऽ देलक, ओ बुझि नहि पड़ैत अछि, सोचि नहि सकैत अछि। लोकके आर असगर कऽ देलक। दूटा कोठरी, तीनटा कोठरी, कबूतरखाना सन फ्लैटक कोठलीमे बन्द रहै छथि। भीतर जिनगीके हलचल, बाहर एतेक शान्ति, एतेक निस्तब्धता जे बुझा नहि पड़ैत छैक जे एहि अपार्टमेंटमे जीवनोके लक्षण छैक। सभक भीतर एकटा आतंक। केबाड़ खोलब नहि कि भीतर ढुकि जायत कोइ। हँसी लागि जाइ छल चैतीके। आतंकित ओकरो मन रहै छल। अखबार ओ पढ़िते छली, खाली इएह सब तऽ भरल छल अखबारमे। जाहि समाजमे दहेज बड़का अपराध मानल जाइत छल, आइ ओ अपराध गौण भऽ गेल आ हिंसा, बलात्कार, अपहरणक बोलबाला भऽ गेल छलैक। आइ दहेज नहि लेब, नहि देब रहितो वैवाहिक सम्बन्धक रूप बदलि गेल अछि। प्रत्यक्षतः कतेक ठाम दहेज नहि माँगल जाइत अछि आ नहि देल जाइत अछि, तैयो समस्त व्यापार दहेजेके रहैत अछि। दहेज एकटा शक्तिशाली निर्गुण रूप धारण कऽ लेलक। सोचिते सोचिते चैतीके सूरजक प्रथम रश्मिके आगमन देखा पड़लै। कनिक काल लेल अपार्टमेंटक जिनगी बाहर आबि एकटा हलचल मचा देलकै। कतहु दूधवला कोनो फ्लैटक दरबज्जा खटखटा रहल छल तऽ कतहु स्कूलक रिक्शावला कोनो बच्चाके नाम लय चिचिया रहल छल। गेट लग जाके दुहै दूधवला बर्तन आनबा लेल शोर पाड़ि रहल छल तऽ सामनेमे किरानाके दोकानवला शटर खोलि दोकानक अगुआरमे अगुआरके धोइ रहल छल। कोनो कोनो फ्लैटसँ बच्चा सब टाटा बाय बाय करैत इसकुलक ड्रेस पहिरने बस पकड़बा लेल भागि रहल छल। एकटा फ्लैटमे सँ एकटा वृद्धा आस्ते आस्ते सीढ़ी उतरि नीचाँमे टहलबा लेल जा रहल छली। चैती ई सब रोज रोज देखैत रहैत छली। ई कलरव समस्त वातावरणके हबगब करैत कनिके कालमे विलुप्त भऽ जाइत छल। ओकरा मोन पड़ि जाइत छल अपन गामक अङ्गना, तुलसी चौरा, बाध वन, आ सबसँ बेसी मोन पड़ैत छल ओहि सम्बन्ध सभक जे सुख दुख नूर बिहु सब प्रकाश अन्धकारमे छाहरि जकाँ सङ्ग सङ्ग चलैत छल। जिनगी जीबामे एकटा शक्तिके काज करैत छल। काकीके हाथक ठकुआ, पिड़किया, खजूर सब पाबनि तिहारिमे रङ्ग आनि दैत छल। बियाह दानक उमङ्ग सन प्रतीत होइत छल सबटा पाबनि। आब तऽ ने हवेली भेटैत अछि, ने दादा दादी, कका काकीके स्नेहसँ रचल बसल संयुक्त परिवारक सुरभि। घरक नाम आब अपार्टमेंटी फ्लैट लऽ लेने अछि आ परिवारके नाम हम दुनू, हमर दुनूक परिभाषित रूप स्वरूप। की मिथिलाक मैथिलानी सबटा सभ्यता सांस्कृतिक शहरक जीवन ओझरा गेल अछि की? एक दिन चैती असगरे बैसल छली। केबाड़ खुजल छल। ओहि वृद्धाक पुतोहु बच्चा सब एकटा आक्रोशक संग हमहूँ सब हमहूँ सब किट्टी पार्टी करब, किट्टी पार्टी करब। एकटा ग्रुप मोने मोन हँसैत एकर सबक तमाशा देखैत रहै। एकरा सबके अपनामे झगड़ा होइत तऽ मजा अबैत छै, कारण जे एहि प्रकारक नारी दोसर नारीके बढ़ि चढ़िके प्रदर्शनके बर्दाश्त नहि कऽ पबैत अछि। तैँ कालान्तरमे फेर बादमे मुँहा मुँही मुँह फुल्ला फुल्लीके कारण ई बनि जाइत छल प्रदर्शनके हिस्सक। चैती कोनो ग्रुपमे नहि छली, अपन ग्रुपमे ओ असगरे रहैत छली, तैँ ओकर सम्मान पूर्ण अपार्टमेन्टमे होइत छल। ओ बालकोनीसँ चुपचाप दुनिआँके रङ्गके बदलैत स्वरूपके निहारैत रहैत छली। रोज रोज ओहि वृद्धाके टहलैत देखैत छली। उगैत सूरजक लालिमामे ओकर चेहराक झुर्री सब डूबैत सूरज तक स्याह लालिमा पसरल रहैत छल, किन्तु ठोर पर अनचिन्हारो लेल मृदु मुस्कान। कतेक बेर टहलैत काल चैतीसँ भेँट भऽ जाइत छल तऽ चैतीक प्रणामक उत्तरमे मृदु मुस्कानक संग पुछैत छी छली, नीके छी ने बेटी? चैती निहाल भऽ जाइत छली वात्सल्यक गंगोत्री पाबि। कहियो काल ओ अपन पाँचो छओ बरखक 5-6 बरखक पोता सुदीपक संग सेहो टहलैत छली। सुदीप ओकर आँगुर पकड़ि उछलि उछलि टहलैत छल आ कि अपन दादीके टहलाबैत छल, ई के बुझि सकत। जीवनक संध्या काल अपन बेटा पुतोहके संग बितेनाइ की विवशता थिक कोनो माताके लेल आ कि कोनो पिताके लेल? कतेक हर्ष उल्लासक संग ओ बेटाके जन्म पर आनन्द मनौने हेती। दूध पियाबैत काल एहि बेटा लेल कतेक सपना देखने हेती। आइ ओहि बेटाके घरमे उपेक्षित पड़ल अपनासँ अपनाके सम्हारैत। सभक जिनगीमे ई दिन आबैत होयत। शायद सम्बन्धक निर्वाह की मामूली बात थिक? एकटा माय बाप 8-9 बाल बच्चाके पोसि सकैत अछि। ता तक संजना आबि गेली। आउ आउ संजना, कोना मोन पड़ि गेलहुँ? आइ हमरा मोन नहि लागैत छल, अहाँके दुआरि खुजल देखलहुँ तऽ चलि एलहुँ। चैती चाहक पानि चढ़ाय गप करैत रहली। अहाँके साउस सासू माँके तऽ रोज भोरे भोर टहलैत देखै छी, बड्ड नीक लगैत अछि हुनका देखिके। केहन मोन रहैत छनि आब? संजना मुँह बिचकाबैत बजली, सब किछु तऽ ठीक ठाक छै दीदी, किन्तु अहाँ तऽ जानिते छी ने फ्लैटमे जगहे कतेक रहैत छै। हुनका संग पुरान धुरान सब भरल बड़का बड़का स्टीलवला बक्सा सन्दूक व्यर्थ पड़ल छै। कहै छियनि माँ ई सब हटा देथुन, व्यर्थ जगह छेकने अछि। लगले बजैत छथि, नहि नहि ई सब हमर बियाहक निशानी थिक। हमरा कतेक सेहन्ता होइत एना घर सजाबी ओना सजाबी, हम की करी? चैती हँसि देली। चैती हँसि देली जे की करबै, ई समस्या तऽ सभक संग अछि ने। नहि हमर माइयो आबैत अछि तऽ कहैत अछि जे ई सब किया तू घरमे अनटेटले जमा केने छै। तऽ चाहक संग बिस्कुट दैत चैती बाजली जे माँके अहाँके माँके कोन मतलब छै, ई तऽ अहाँके गृहस्थी छी ने। नहि दीदी मतलब कोना नहि छै, आबै जाइ छथिन तऽ हमरा लाज होइए ने घरमे। लोकके वस्तु जातके मोह नहि त्याग मोह त्यागय पड़ै छै। चाहक संग बिस्कुट दैत चैती बजली, नहि दीदी रोज रोज किछु किछुसँ आजिज भऽ गेल छी। एम्हर हमर सामान अलग अछि, हमसभ की हुनकर बियाहक निशानी नहि छी? संजनाके जेना कतेक दिन बाद केओ भेटल छल जकरा लग ओ मोनक कुण्ठा निकालि रहल छली। फेर कने मद्धिम स्वरे बजली, दीदी एक बेर अहाँ माँके बुझा दियौ ने, कतेक दिक्कत होइ अछि। अपन कोनो सङ्गीके बजाइयो नहि सकै छी अपना घर एहि कारणसँ हम। हमर माँओ सब एती तऽ कतऽ ठहरती, घर तऽ हुनके सामानसँ पाटल छै। आब असल बात बजली संजना। चैती जनैत छली जे एहि अपार्टमेंटमे महिला सभक ग्रुप बनल अछि कतेको। सब ग्रुप किट्टी पार्टीमे मस्त, अपन अपन वस्त्र जेवर जात सभक अपूर्व प्रदर्शनक अवसर। प्रत्येक हफ्ता ककरो ने ककरो घरमे किट्टी पार्टीके आयोजन होइत छल कोइ, किन्तु ओहिठाम बच्चा सबके प्रवेश वर्जित छल। एक दिन भोरे भोर अपार्टमेंटमे हलचल मचि गेल। सभक फ्लैटक द्वार खुजि गेल आ भागम भाग भऽ रहल छल। चैतीके आश्चर्य लागल, की बात छैक आइ जिज्ञासा भेलनि। राति राति वृद्धा चलि बैसली। के? अरे अहाँके नहि बुझल अछि? सुदीपक दादी। चैती हदबुद सन ठाढ़, खुश होय कि उदास। मुक्ति तऽ भेट गेलै ओहि वृद्धाके, किन्तु ककरो मृत्युपर केओ खुश कोना भऽ सकैत अछि? एक दिन ओ सेहो अधवयस हेती, ओकरो मृत्युपर कोइ खुश हेतै? सजल सजल मोने चैती सोचैत रहली। अन्तिम दर्शन लेल चलबाक चाही। चैती शान्त मोनसँ सुदीपक ओतय गेली। लहास पड़ल छल। पैर छुबि प्रणाम केली। संजना चैतीके पकड़ि ठोह पारि कानय लागली, दीदी, माँ चलि गेली, घर सुन्न भऽ गेल। आब के आसरा रहल? चैतीके देह पाथर भऽ गेल छल, किछु नहि बाजि सकली। सुदीपक पिता एक कातमे मुरुत बनल ठाढ़ छलाह। पत्नी दिस टुक-टुक तकैत। पता नहि बाल्यकालक स्मृति मेघ सन घेरायल छल। आँखिमे किछु बुन्न छलकि आयल छल। सभ केओ राम नाम सत्यक मध्य लहास उठाय कऽ लऽ गेल। महिला सभ अपन अपन फ्लैटमे घुसि गेली। संजना नीचाँसँ वार्ड बजाय कऽ सभसँ पहिने बक्सा पेटी संदूकके नीचाँ अपार्टमेंटमे खुलल आकाशक नीचाँ रखबा देलखिन। घर बेसी पैघ भऽ गेल। जाबत सब बाँस घाटसँ घुमितै ताबत फिनाइल डिटोलसँ सौंसे घरके धोआए संजना उपेक्षित सोफा टेबुल सबके नीक जकाँ ढङ्गसँ सजा कऽ राखि देली, जेना ओकर हाथमे बिजली भरि गेल छल। एकटा आदमीके चलि गेलासँ घरमे कतेक जगह भऽ जाइत छैक। एकादशा द्वादशाके दिन नीचाँ शामियाना सब लागल, धूमधामसँ कार्य सम्पन्न भेल। वृद्धा माँक फोटो टेबुलपर राखल, धूप दीप जरैत, हल्लुक रङ्गक साड़ी माथपर रखने अश्रुपूरित नयनसँ संजना बुजुर्ग सब लग एक्के बात बजैत छली, ओ अनाथ कऽ देलनि हमरा सबके, माँ अनाथ कऽ देलनि हमरा सबके। कोनो बात नहि कनियाँ, आब अहाँ सब हुनक प्रतिष्ठाके आगू बढ़ाउ। दोसर कोनमे किट्टी पार्टी वाली सब घेरने, बाप रे, घरो हल्लुक भऽ गेल, मोनो हल्लुक भऽ गेल। साधारण गप थिक माय बापके घरमे रखनाइ? सभटा शौक सेहन्ता उठि गेल छल। फेर किट्टी पार्टीके आयोजनक भूमिका बनैत रहल। एम्हर संदूक पर चुपचाप संदीप बैसल, आँखिमे नोर भरल दादीके स्मरण कऽ रहल छल। आकाश दिस आँखि देने संदीपक आँखिमे नहि जानि कतेक मेघ आबि गेल छल। छोट सन नेनाके ओहि दादीके बक्सापर बैसल बैसल बैसल।